लेकिन जे कह हे रघुनाथपुर ये बापो हमर छुन ने घर आबि गेलियै बापो जे हमर छुन ओ बढ़िया ए छोड़ा के कपाल में तेल नहीं देलक है सब छोड़ा के मुँह कान सुखल छै की बाबू के जीहत पर गोड़े लागि लिह यहाँ घर छियै आबि गेलियै आब बाबू ओ बाबू हाँ, उठा उठा ए देखो के से धोनी या के छियै रे गोर लागली नुनू गोर लाग ई के छियै रे जवान पता तो अच्छा नुनू भेल रे गोर लाग अरे छोड़ा छोड़ा तो के छियै चुप चुप ए हे पकड़ा पकड़ा ए हे चुप बिस्कुट दे बिस्कुट दे बिस्कुट दे बिस्कुट तो रास्ता में देखे नहीं चुप अब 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 ई पोता चिंटू डेढ़ दे लग रहा चुप दे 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 आ गए ना दे आ गए एक ना दे बिस्कुट आ गए बा नुनू बढ़िया दे दे रे डालना कते घर छौ हमने हमने कते उन्हें उन्हें कते उन्हें ऊपर में ऊपर में मरे केना बोल गए ऊ पार में ई पार में रे कतौ और बेटी छियै रे अल्लाह के ओ भाई एकरे सब पहले प्यार नहीं करे रहियो हाँ। ए सुगा के ठोर नहीं ठोर से हो बाबू कल घर में खिया दौड़ जतियै रे भैया रखते रहियै रे गाड़ी भाड़ा कर लेलियै रे तू नहीं जाने रहो हमरा से हम प्यार करे रहिए एकरे से तो कहै छै घर तऽ कहै छै हे ने हे ने एहने होइ छै अंठिया लोग छै तऽ नहीं लेन कहियो अब तू बाबू बुझली रे हमरा ई तिलक आर दरका गाड़ी घोड़ा बराती सह के जतियै मौज पी जने रहियै बैंड पार्टी करतियै आ तिलक तिलक एतेक दिन से बियाह एतेक दिन से बियाह केहन करेलो हमर तोरा अपने मन रह हैं आप के लेलिए तऽ आब तिलक फिलक अपने मन तर छ हाँ अब देखो बाबू हम बियाह कर लियो तोर पुतो छुन आशीर्वाद दे दुनू गोरे के गोर लग- आशीर्वाद देबो रे बियाह के कर लेती रे ओ रे बेटिया तो साथ में मन रे निकल जल्दी निकल जल्दी निकल घर से भाग जल्दी निकल जल्दी निकल घर जल्दी निकल घर जल्दी हे निकल जल्दी भाग जल्दी निकल हमार कन्या तू खाली भागल रह अरे निकल जल्दी रे बेटिया निकल रे जल्दी घर निकल सोचा हट एक कने गेला रघुनाथपुर वाली है अब मगियो भागले रघुनाथपुर वाली कने गेला ए ए एने आबो ने आबो ने वो सजेले तोरा पो मैं तो कोन तोरो है कथी ले हमरा आनलो ये पकड़ के पढ़िया कहीं का एक तोहन है घेर दिए तोरा से एतेक प्यार करे छी हमे जो पढ़िया मर जा मान मान भाग नहीं भाग पढ़िया ए रघुनाथपुर वाली ए नहीं जाना है तोरा हम बढ़िया से रखून एकदम रानी बना के रानी बना के रख अपन कहियो ना वो पढ़िया ए ए रघुनाथपुर वाली बढ़िया से ना तर खा रघुनाथ- भाग नहीं बड़का एगो कनियो गेलै एकटा बच्चो फ्री मिललै आब हम आत्महत्या करबै तोरा बोल नहि रहबै घरेमे ने बच्चा के लाते ए लोड़ा पर हमर छै बच्चा जल्द बच्चा बच्चा लग रे कबाब रे बच्चा लग रे बच्चा रे